कोनो दशा नहि राखलकै काल्हि खुमा चौक पर साफे एकदम बेजत बेजत कए कऽ राखि देलकै जाइ छै अपने मने हम जाइ छियै संग तब ओ नहि जाइ छियै तब ओ अपने मने जाइ छै हमर नामसँ उठा कऽ खाता चलै छै हमर उठा कऽ हे राम चिन्है नहि छियै हमरा दादागिरी देखा कऽ राम खेलनके जमायत छियै राम खेलन कथी छियै डी एस पी मंत्री छियै जे ओकर चलै छै ऑर्डर पैसा गिनऽ पड़े तब ने बुझे पियै लए एक आधा गिलास तऽ पियै छै एक गिलास पियै लए आधा बोतल तऽ एक बोतल पियै छै आ कहबै तखनी भए जेतै नाराज कहतै हो तोरासँ सम्पत्ति कम हमरा बेटा पुतोहके आँय चारि दिना खातिर एलियै तऽ बला भए गेलियै जकरा लए सब दिना रहै छै तकरा बलाइए ने छै तोरा बला छियै यहाँ से कही तैयो गेलियै वहाँ से कही तैयो गेलियै ई बुढ़वाके समझाबै समझाबै हम थाकि गेलियै एहन एहन बुढ़वा सब मरि जाय झंझट हटि जेतै एहन एहन बुढ़वा मरि जाय तब बढ़िआँ छै लोकके ससुर देखै छियै आबै छै जमा गलत काम करैत रहै छै गाँजा पियैत रहै छै दारू पियैत रहै छै हौ मेजबान कथी लए दारू पियै छै कथी लए गाँजा पियै छै किडनी खराब हेतऽ सेहतके लागी खराब हेतऽ सुधरैके चांस दै छै हमर ससुर अपनो पीते हमरो हाथ पकड़ कऽ पिए ने मेजबान एके गिलास पिए ने बाते टा राखि ने दे एहनो ससुर होइ छै ससुर नाम पर कलंक छियै ई सब एहन एहन ससुर सब बगैर ससुरे वाला नहीं एहन ससुर जे छै कतौ था रे अथिया ने कतऽ गेलौ नाना रे चौक पर गेलौ रे रो तोरी माइयो ई की करतौ आ नहि करतौ उठौना ने चलै छै रे रे अपनो से समझे भी कभी नाना दारू नहीं पी लाज लगे भी से नहीं होइ छौ लोगो तोरी हंसनहार हंसै छै देखनहार देखै छै लाज वाला के ना लाज होइ छै साफे कहबै मुंह पर तऽ कहतै जमा भए के एहन बात कहिए कोना गेलियै आँ इहो जनी जाइत अंगना मे नहि रहै छै एको दे कोना छियै हाँ घर से नहि बहरै के मन कहिए बच्चा करे या तो तोरा कपड़ा पिलबी कि नहीं रे ले ना हाथ दहे ना पढ़बी से अखन नहीं तो ओकरा संग घुमल फिरै छी ले ए, घुमल फिरै छै खेत गेलियै तऽ खेत गेल रहे जार नहीं होइ छै बच्चा के साँस पड़ि गेलै बाबू कतऽ गेलियै चौक दिशा गेलो फेर पियै लए कतबो अहाँके समझाबै छी ओकरा चौक पर नहि जा दियौ नौटंकी करैत रहै छै यहाँ बात नहि बुझै छियै कहलकै नहि पीबै हम जाइ छी चाय पियै लए चाय घरे में बना के दै छियै ओकरा पियै लए दूध बिलाइ पी लेलकै ललका चाय नहि पियै छै कहै छै नहि पीबै ललका चाय नहि नीक लगै छै तऽ गेलै चौक पर आब एतै तऽ ने कहै छै माय करे कुटन पिसौना बेटा दुर्गा दास घर में जुम्बे नहि करै छै एतऽ ललका चाय नहि पीते उजरा चाय पीते खराब आदमी सब कहाँ के ना तऽ एक रति अल्टर बात कहि देबै तऽ बोमी पर के काना लगतै कहतै जमा भए के एहन खराब बात कहिए दही हाथ दही शरम नाम के चीजे नहि छै यहाँ सब यहाँ के लूज से एना होइ छै हम अथी करने छी बुढ़बा के कहै छी पियै जो अहाँ तऽ फरकिया के राखि देलियै बुढ़बा के हमरा कहै छियै ससुर छियै ये ले अते दिन पर 6 महीना पर कहै छै मुंह फोड़ के मेहमान चलत चौक दिसन तऽ चौक दिसन नहि जा पड़तै से आबैत हेतै ने बाबू आबैत हेतै तखन जे आइ पीना हेतै तऽ हम ओकरा से कहियो ने बजेबै से हमरा आइ पी लेतै दारू तऽ काल भोरे ओकरा एहिठाम से निकालि दियौ जबरदस्ती ई दारू भट्टी नहि छियै निको खानदान के बेजा बना के राखि दै छै लोक के ससुर आबै छै तऽ कहै छै एना ओना बाबू जमा के रोकै छै ई जमाइए के सनकाबै छै दारू पियै लए से आबैत हेतै ने चल मन तीत कए के राखि दैए निठा से कदो से आबै छियै ई बुढ़वा के तते टेंशन देना छै एहनो ससुर होइ छै हरासन ससुर भए गेलै कते चहट बढ़ि गेल छै दारू पथाहे ने पाबै छियै एखन। बाबू के कारण से हमरा गजन करै छै ई। यहाँ के कोनो मतलबे नहि यऽ बाप के छी अहाँके बड़ मतलब यऽ मतलब रहते कि हमर बाप रहते जुआली से देह तोड़ देत केना दारू पीतिए तऽ हम तोरा बाप के मारबै बाप के नहीं मारबै तऽ कहलो नहीं या फटकारल नहीं जो ने अपना घर में खूब दारू पी के मर हल्ला जिए नहि कर आबै छै तऽ पूछै छै फेर पिलकै की गाना पीना हेतै तऽ तू ओकरा कभी तू भोरे चल जो एक परात बंधे जो रामा पति के पावन सीता हमरा निकालि देबै अंगना सँ राति के कतऽ जेतै मरि हेर मरि जेतै जेतै तऽ तऽ मरि जेतै हाथ धोइ लेबै मरि जाइ छै तऽ मरि जाइ छै राति के कहलक जहाँ कुछो कहबै तऽ ठीक पर रहतै तामस चढ़ल भले भए गेलो तो बाप के सुधार ओकरा चालि छै से कोनो बात नहि छै कुछो कहबै तऽ ठीक पता मे चढ़ि जेतै ठीक पता मे चढ़तै एकरे टा बाप छै एहनो बाप होइ छै ओकरा हम बाप के कारण से हमरा बजै छै बजते ने तोरा धूप अगरबत्ती देखेबो लड़ू पान सुपारी चढ़ेबो बाप के सौंसे दुनिया में दुनिया संसार में एहन बाप ककरो नहि छै कोनो इज्जत नहीं रखना छै हमर बाप के। हमर बाबू हमर घर बसबेल तऽ हमर घरे उजारे छै। पियै एगो लोक कहै छै एकटा भात पिलकै, एक गिलास आध गिलास अपन घर चलि जेतै, घरे में मंगा देबै आधा गिलास। चौक पर जाके मनमना दारू पीते। राम खेलना के जमाय छी, ससुर छी। मन होइ छै बीख खा कऽ मरि जाइ, नहि रही अंगना घर में। तू केना मरि जेबी? जे दारू पियै छै से मरबे ने करता, तू मरबी बीख खा कऽ? जो ने मरि जिया, हाथ धो लेबै, मसो माथे रहबै हम। मरि जेबो तऽ तोरा कोनो कमी पहुँचो रे रंडा? मुल्कक बहु छै, बोरा बोरा बिकै छै चौक चौराहा पर, सगरे छिटा में बिकै छै। बोल बाबू। 100 छौरी मरे छै बाजार का। 100 छौड़ी मरै छै, 100 छौड़ी। कोन मुँह थुथुन हमर देखले एते छटगर छै जे लोग मरै छै छौड़ी हमरा पर? क्या ने करियो, की करे छी तू? मन में पाप तऽ कथी ककर ना भाँज कहै छै से भाँज छौ। तू तऽ चाहै छी कोना के मरि जा। के मरि जा? हम। तू कथी लए मरबी? मरतै तोहर दुश्मन बुढ़वा के, केना मरि जेतौ? दारू पिए छौ बाप। बाजार का सुआ का मर हमर बाप। हमर बाप नहि छै? कहियो दारू कखनी तक जीवन नहि लगेने हेतै। तू सिखा दे हमरा बाप को। दारू पिया जान खौका बाप राखि लेना छै आ कहै छै बाप बाप। पाल उड़ा पलकी के पाल उड़ैया। अखनी हमर बाप मरि गेलै, चलि गेलै मुतनी धार में, नहि आबै छै धकेल छू कते। दस तू आइ जे दारू पी के तो काटि देबै। या हमरा तामा चढ़ल जाइए हमरा। आइ नहि कर भनसा भात कुछो, चुपचाप बैठल रह। आब नहि जाय दारू पीना दे दे, भुखले रहती से हम कहि दै छियौ। मन से छोरा ला के निकल जाइए अंगना घर से, नहीं रहती है नहीं कर गजन सुनते कुत्ता नरिया सन तो बजर कसुआ। कोठा छी दे गे फूल चबे, की भेलो? कथी ले बैठल की करल? एलियै बाबू। हाँ, ये ये ना। कतऽ गेल रहियै? चौक पर गेलियै, खाली चाह पी कऽ आबू। ओए, चाय बना ने दियौ बाबू के झटसिना। ओ चीज तऽ छोड़ि देलियै हम। आब जेब कहलियै, आब कहलकै दैया ओहे ने कह, तऽ फेरसँ ओहि चीज के हम मुँह लगेबै हौ। कथी लए बैठल छियै? जाउ ने, चाय बना ने दियौ स्पेशल। की गेल भेलो रहलियै। दाइ? कथी भेलो? ओहि ना। कथी लए कानै? मन पड़ैया यहाँके तब चलि जाइ। कानै। अंगना से चलि जाइ छै तऽ मन पड़ैत रहै छै ओकरा। हम ककर ये लऽ देखाउ हम। एतै ककर बहु सब कहले? हम तोहर घर रह तऽ बात नहि ने बात। एगे ये है ने सुधा जमा तऽ दुनिया में लोक के नहीं भेटी। दारू पियाबै छै तऽ सुधारे रहतो तऽ की रहतो? आब कहिया दारू पिए छी? अन तोरे गाड़ी में 100 गाड़ी पर लगे मार लगे। नहि तो एखनी वो दोसर दिन जगह मे कहल के क्रिया शपथ खिया। तू गेली जगह गेली कथी ला? काम पर छी, अखनी नहि हेतौ। तऽ से हम अखनी ने बुढ़वा आयल छौ, नाना आयल छौ, ओतऽ दए के देख जी अखनी अंगना मे कुफर के उठा कहतै की है खेलिए खेलिए आब भए यहाँ जाइ छै। दसना नाना छियौ ना, देखै छी ने मारि उठै छौ। 30 दारू दिन पी के रहै छौ, बच्चे लाग लाग दिन करै। तऽ भइए जाइ छै। आब तऽ ओहो कहै छौ छोड़ि देलियै दाइ गे, नहि पीबै आब। कहै छौ बुढ़ारी मे आब फेर हम एहन खेल बेल करब? तोरा घर में गेलन चाय बना दे नहीं जो चौक। आ हौ तोरा केना चौक बुझि पर रहल गेल दारू रहै पियै तऽ हम की कहलियै, दारुए पियै लए गेलै। हमरा बाप को दुख घर पड़ली बाजार का। कहू तऽ बाबू, यहाँ के कहियो हम कुछो कही? है ई एक बेर अखन तक हमरा मुंह लगल जवाब नहि तू करै छै। चल जाइ त पर तोरा केना को पड़तो? हमरा उ ने पहिले दोसरे तेसरे दिन खातिर कहलियै बाबू यहाँ के दारू पियै। नाना का घर पर लगो ना ओ गई की ना। बुझै है छै? की कैसे की हमर भेलै रे? अरे बेटा, झूठ रे मुझे पर लखन कर नाना का कैसे कही ना कही ना हो। ए, घर पर लिए रे। की तान चार देबो, कान के जालिए फोड़ देबो। आ तऽ छोड़ ने, ओ बुझे ने हेतै दारू पियै लए गेलै ताहि दुआरे, आओर नहि ने कोनो बात। उठू ने। चाह बनबो ने कनि, तखनी नहि पकड़ेलै उएह। की भेल? परू डिरी जाइ छै लेरू। हँ। हम गाय दोहै छी, अखनी टटके चाय बनबै छी स्पेशल। एखना बैठू। एकदम बहुत बढ़िया, जल्दी कर। ओहि सबके बात मे नहि ए लग। ओ पहुलका दसना खतम भए गेलै आब। बैठू। आब दोसर दसना ए, छै। डोल दो डोल। एहन चीज छोड़ि कऽ हम खुआ न बाहु दारू पीना फुर्सत हम कहलियै, बुढ़ारी मे। गाय दोहै छियै, तुरन्ते गाय दोहै छियै। अरे ले दे दे डोल रे। ननिया दो। डोल न नहीं यार, जो न डोल लाइब न दही, बुझै छी ने तू की कहै चल। तोहर पापा घर पर है चलो छे ने रिचा तो हूँ एकदम से पेट्रोल में आगे छिटे छी रे। बड़ी खराब धिया पुता तो की करबै? ओ जकरो न मुँहगर सेहो छै। आ हमर गलती तऽ अपने छै की कहबै हम एक राति दारू पी लेलियै बेसी पी लेलियै सुन दैया ताहि पर लोग जे छै से बहुत बात किटी छै तऽ हम बुझै छियै ने गे गौ जे ई बाबुल गलत काम करबै गंदा गप छियै तऽ हमरा बेटियो तू पर तू पड़तै। चाहै छी ना जे हमर नाति के मुँह देखी बेटी के मुँह देखी हाँ, बाबू एहे गो। खातिर तू नहीं जाइ छी गाँव हँ नहि जाइ छियै ओही खातिर तऽ से सबसँ तू- पहिने एकर चाहै छी ना हाँ। से तू जे चाहै छी तऽ कथी लए दारू पियै छी दारू नीक नहि होइ छै शरीर के लागी तऽ हम तऽ- हानिकारक होइ छै हँ तऽ हम तऽ कहै छियौ तू छोड़ बूढ़ भेली हैं हँ हम कहै छी दूध दही हमर बाबू खेतै जे 10 साल और बेसी जीते जीते सही आँय? बात छै हमर अंगना घर हुनका रहबै लेरू नहि दूली गाय दूधिए छै गाय लेरू दूध रहै ला आ तू दारू पर दारू पियै छी छोड़ि देबी बाबू दारू तऽ की हेतै नहि कहलियै। तू दारू छोड़ि दही नहि तऽ हमर मुंह देखल तोरा नहि जिंदगी जो ने कहिए गाय दुहै ला लेरू डिरिया छै हम की कहै छी से बात के मजर दै छी तू हम बुझि गेलियै तोहर और के इज्जत प्रतिष्ठा मे फटि गेलो हम दारू पीलियै तोरो न की एहन भेलै आ दारू कोनो नीक चीज नहि छियै दाइ गे मन से चाहबै ने तऽ सब कुछ हम निकालि देबै तऽ ई दारू कोन भारी बात छियै वएह तऽ कहै छी, कहलियै बाबू, ने हर तारीख से तू दसमा के देखिए दारू पिए तऽ कहिया गो बाप तो हमारो बाप ने मरि गेलही तू हमरा लिए एबो तऽ न पानि दिह न बिछान दिह न बैठे ले कहिया आ घुरि कऽ हम कहियो नहि एबो कहलहुँ जे अहाँके गाय दोहै छियै आबै लए तऽ की भेल हलियौ चाय बना कऽ दियौ ले आबै ले लाओ बस नहि पिए दारू हम। लेकिन मैं- बुझि गेलियै छोड़ू ने यहाँ देखियौ यहाँ नहि, ठीक दारू- रहबै ने तऽ हमरा नहि छै भगवान के देला कोनो चीज कतऽ के हम कोन गाम का तोरो न केहन केलियै हमर बेटियो के न केहन दारू पी कऽ सौंसे समाज टोल में जते इज्जत दै छलै ने हमरा एहि 3 दिन में यहाँ आधा से बेसी लीलाम कए देलियै से बात जानै छियै बुझि गेलियै बात आब ई चीज दारू सबसे घटिया काम छै ककरो नहि छोड़लकै शरीरहीन संपत्तिहीन अंतिम में आदमी दारू पी लिअ तऽ तुरन्ते तते सर के सार कहऽ लगबै तुरन्ते भए गेलै बहुतो बात हमरा आइ गेलियै तऽ कहै छलै तू जब आइए के गारि पढ़ै छल जमाइ तोरो पढ़ै छल तब तोहर हमरो कंटिन्यू तऽ पी लेने रहियै तऽ हमरो ने नशा लगल रहै, लेकिन ई होश चीज रहै छै। नीक नहि छै नहि। आइ सब प्रतिज्ञा कर हम अपनो क्या लेलियै दारू I do Not not like नहि चाही हमरा लिअ, लिअ।